नमस्कार प्रणाम जय सियाराम। तऽ आइ देख रहल छी हम तैयार भऽ गेल छियै, लेकिन अभी ड्रेस नहि लगेने छियै, ब्लाउज मात्र लगेने छी, मेकअप केने छी। आब जाइ छी धोती वाला साड़ी लगाबला कैले कि यस बेटा टॉयलेट के नहीं तऽ शादी सब अभी शूट करल जा रहल छी जय श्री राम वाला गाना। तऽ बहुत सुंदर सॉन्ग है बजरंगबली जी के, श्री रामचंद्र जी के। तऽ ई गीत अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज होते, अहाँ सब देख लेने हेबै अभी। तऽ यदि देख लेने हेबै तऽ शेयर जरूर करब। अपन धर्म, अपन संस्कृति, अपन भगवान के गीत है, सब गोरा जरूर देखब और शेयर करब। अपन अपन आदमी ला, अपन अपन बाल बच्चा के देखायब, ताकि ओ सब धर्म प्रति जागरूक होए और उनका सबके जानकारी मिले ताहिके लागी। तऽ जय श्री राम। अहाँ सबके पूरा सॉन्ग के ब्लॉग देखायब। और अभी हम जा रहल छी, पहिले हमरा जे मंत्र है बजरंगबली जी के, ओम हम हनुमंते नमः, ओम नमो भगवत, ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रु संहारणाय सर्वरोग हराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा। जय सिया राम, जय जय सिया राम। ई सब गाबऽ मंत्र है हमर और गाबि कऽ अबै छी, फेर कनिका प्रैक्टिस करबै, ताहिके बाद शूट पर जेबै बजरंगबली जी के मंदिर। तऽ चलू। ऊ जय श्री राम। करैत रहबो तोर बाटे, आदमी सब लाइन में जाइत रहे, डांस करते ना, ढिंच का ढिंच का करके हम रहबे ना के पकड़ने। देखने तो एकदम जय श्री राम। अच्छा से बात। हाँ गाइस, एहि वला में श्री राम के भक्त हनुमान सब छै। देखियौ, हनुमान जी के गीत भऽ रहल छै। ताहि वला में हम छियै। कथी कहने है ताको? जय श्री राम। हमर बेटे रहे भागि गेलै। ओके साथी सब, तऽ ई सॉन्ग है जय श्री राम, जे अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज भऽ गेल है और हम सब तैयार भऽ गेल छी सेट पर जायके लेल बजरंगबली के मंदिर लए। तऽ चलू। दीदी, एहि साइड चलि आउ। सुन। स्टेप याद है स्टेप? कतऽ आयल छी अपना सब? कोन वाला दीदी? पहिने इएह वाला ने। ई जनकपुर के धनुष सागर कहल जाइ छै। धनुष सागर छै ई। एहिमे सेम धनुष के आकार छै आ तीर कहबै कतऽ छै तऽ तीर एहि पुला बाटे छै गंगा सागर में मिलल। देखियौ, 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 वाह। जय श्री राम। छोड़े छोड़े बरल का हल्का नहीं छोड़े पूरा वाइड ना रोज ल एक्शन। ठीक है। झंडा तुंडा। कते गरम भऽ गेलै, खौलै लाल भऽ गेल, देखियौ सब। कते परीक्षा दै छै घामे पसीने नहा गेली। देखिए साथी सब, हमसब कते मेहनत करके वीडियो बनबै छी, मगर अहाँ सब बुझा वीडियो के नहीं देखैत रहै छी, बेसी माया प्यार नहीं दैत रहै छी। एहि वीडियो के सीधा 4 चांद लगा दियौ प्लीज, रिक्वेस्ट। जय सिया राम। हाँ साथी सब, तऽ देख सकै छी अहाँ सब ई ब्लॉग। कतेक गर्मी है, 44 डिग्री छलै गर्मी, 44 डिग्री सेल्सियस। ओहिमे हमसब शूट कऽ रहल छी। जय महादेव। देखियौ हमरा सबके हालत, एक पक्का पर नाचऽ पड़ैए। पक्का तते गरम है ना, नीचे से फोका गेल। कोनो बात नहि छै, ग्लूकोज ब्रेक भेटल है। सुन, हेलो, ई ग्लूकोज ब्रेक अहाँके कतऽसँ भेटल? लोग टी ब्रेक भेटै छै। संतोला वाला, संतोला वाला, ऑरेंज वाला। टांग में पोका हो गेल। अरुण के जे लाइट अबै छै फेस पर, देखियौ सबसँ। अरे कछुआ जकाँ चलै छी रह। देखियौ, अखन हमर विद्यार्थी बजा लेलक तऽ हम जा रहल छी। वाह, देखियौ ओहिठमन के नजारा देखियौ। कैला रुकली, कोन खुशी में? कते नीक छै। अपने सबके की खुशी है? भोकाल के। हम कदर बिल्ली लगै छी ने, ताहि दुआरे हम नीचा काजर नहि लगबै छी, हमरा छजबे नहि करै। तऽ कमेंट में बतायब जे कजर बिल्ली लगै छै कि सुंदर तऽ लगै छै। साथी सब, ई है जनकपुर के मणि मंडप। एकरा मणि मंडप कहल जाइ है। हाले फिलहाल 2-3 साल भेलै बनला। ई ठके जानकी मंदिर के शेप, जानकी मंदिर जकाँ आकार सब है। एतऽ बहुते मतलब यात्री सब अबै है घूमऽ फिरऽ के लागी, पर्यटकीय स्थल है। और एही के कात में एकटा विवाह मंडप है, जतऽ राम सीता जी के बियाह भेल छलै, तऽ ओही के आधार में ई बनेने है मणि मंडप। तऽ हमसब आयल छियै एतऽ एते रौदा में शूट करऽ ला। एते रौदा छलै से टांग पकै छलै। हमसब पानी धऽ धऽ कऽ, पानी धऽ धऽ कऽ शूट करै छलियै गाइस। ओके साथी सब, तऽ जय श्री राम सॉन्ग कनिका शूट भऽ गेलै। ताहिके बाद हमसब घरे अयली ड्रेस चेंज करऽके लेल, तऽ ओतऽ देखली दिल्लीसँ दीदी आयल छलखिन एकटा, जे हमरा सबके बहुत चाहै छथिन, हमरा सबके वीडियो देखै छथिन आओर बहुत नीक लगैए हुनका। तऽ आशीर्वाद, बहुत रास आशीर्वाद लऽ कऽ एलखिन आओर लड्डू गोपाल जीके सेहो लऽ कऽ एलखिन पूरा जनकपुर धाम घुमाबऽके लेल। अहाँ सब देखू। उठा तो नहीं सकते ना इधर में। ये देख सकते हैं, ये लड्डू गोपाल। देखिए गाइस, लड्डू गोपाल जी हमरा सबके घर में घुमा आयल छथिन। देख सकै छी अहाँ सब, दिल्लीसँ, दिल्लीसँ लड्डू गोपाल जी भेंट कर आयल छथिन हमरा सबसँ। सौभाग्य के बात है। वास्तव में साथी सब, बहुत सौभाग्य के बात है, दिल्लीसँ लड्डू गोपाल जी हमरा सबसँ भेंट करऽ आयल छलखिन और आशीर्वाद दिएला। हम तऽ बहुत मनसँ झूला झुलैली और बहुते रास आशीर्वाद लेलियै और अहूँ सब दर्शन कऽ लिअ साथी सब। गर्मी लागत। चेंज कऽ के हमसब जा रहल छी। बाबा धाम चली चलो। दीपो बैस रहल है। फिर से चेंज करके जा रहल छी। ओके साथी सब, तऽ हमसब चेंज कऽ के फेरसँ एली। अहाँ सब देख सकै छी, बड़का बजरंगबली जी छथिन मूर्ति और हुनका कन्हा पर राम लक्ष्मण जी छथिन। ई बिरता महुलिया गाँव है, अपने सबके धमसा, धमसा जिला है। और हमसब एलियै, बहुत नीक लगलै। हमसब देख कऽ गेल छली ई मन्दिर और हमसब सोचने छली कि नहि, एतहि शूटिंग करबै करबै तऽ। और हमरा सबके गीतके बोलो छलै। राम लखनके कन्हा पर चढ़ेलियै, ताहि दुआरे तऽ हमसब पूजा कऽ लेलियै। आओर ताहिके बाद कहलक कि 12 बजेके बाद छलै, ताहिके बाद फेरसँ पूजा कऽ के सब गोरा आओर बजरङ्गबली जी सेहो छलखिन, तऽ हुनका बिना पूजा केले, रामजीके बिना पूजा केले केना शूटिंग करिती। तऽ सब गोरा पूजा कैली आओर स्टार्ट कैली अपन शूटिंग फेरसँ। पूजा कर सीन बना। अपना सब कतऽ आयल छी? Roll action. नहीं लो, no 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 no. समुद्र पार गेलियै, राम लखन के कन्हा पर चढ़लियै। तऽ साथी सब, डायरेक्टर जीके जे फ्रेम चाही ओ नहि भेटै छलै, तऽ अविनाशके पिट्ठीपर आँटीके चढ़ाकऽ तब शूट करै छलै आओर बढ़िआँ कैमरामे फ्रेम अबै छलै। आब कथी करबै, करऽ पड़तै, बढ़िआँ गीत बनाबऽके हइ। तऽ चलू, कोनो बात नहि। आब ई पार्ट 1 भऽ गेलै जय श्री राम बिहाइंड द सीनके। आब काल्हि रिलीज होतै पार्ट 2। ई नीक लागल है तऽ लाइक से सब्सक्राइब जरूर करब आओर पार्ट 2 के वेट करब। Thank you so much for watching my vlog. जय श्री राम, जय सिया राम। और गीत जरूर देखब अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, जय श्री राम। धन्यवाद, बाय।